दियौ ने जल्दी लिअ। दियौ ने जल्दी 5 बेर सिन्दूर दियौ ए। आब जे छै से चाउर गहूँम दुनू बकैर के आराम से जे छै से बाँटैत रहब पपिया हाथ एने छुछुन जल्दी जल्दी सिन्दूर दियौ ने चारि रखू ये एक और और जल्दी जल्दी 5 है उठ उठ गे कुकानी उठ उठ कल मुही हमर बेटा के मरला केनियो नहि भेल आ दोसर से जे छै से खोजला ई मुँह देखै छै हमरा के हाथ में हाथ आ जा दुनू जे छै से डिलीवरी करिह आराम से चाउर गहूम बाटिह हाँ, भाग, एकरो बगल में भाग बैठा यहाँ। लेबै जाओ ई अपना गलती पुतहु के छोटकी के भेज दै छै राजनीति करै लए अपनो बुढ़िया राजनीति करैत रहै छै बाप रे हम तऽ परेशान भऽ गेलियै घरसँ कुलक्षणी मनुष्य कहीं के सबके सिया बेटा के खैना घुरै छै आ तैयो ककरो जबरदस्त केहन रहत मुँह फूल के केहन बोलै बड़की हँ कथी आइ अहाँके भऽ गेल हम कोनो जे छै से बाप वाला गगरी आर देखलियनि जे भट भट बाप वाला गगरी की देखबै माँ अहाँके जे छोटकी दुलरी पुतहु यऽ आँय बोलैत केना रहैया घुरि कऽ पश्चिम माथे घुरि कऽ पुरि कऽ बोलैत रहैया जे गे लाज लिहाज नहि एको रत्ती होइ छै मैया गे मैया आँय जे ओकरा घरवला मरि गेलै आओर कतऽसँ ई बड़ दियादनी रहै बहिन बना कऽ आइ जे बोल भरोस देतै बहिन ओकरा बना कऽ ओ हमरा मानैया बहिन जकाँ हमरा तऽ लागैया कि कुत्ता छियै तेना करैत रहैया कुत्ता से बदतर करैत गेलियै रहैया हमरा। कनि ओ गौरा वाली चाची बैठा लेलखिन माय कहलखिन कि ये ललमुनिया केना पुतोहु रहैया ओकरे बारे में कहऽ लगलै से ततेक जे छै से सबके ओकरे करेजा बारे में फाटऽ की लगलै। कि अपना कपार पर लेने छियै मनुष्यनी के कलमुही के भेज दियौ ने ओकरा माय घर में केना दोसर भेज सियाह देबै गे? कर देतै ई सियाह की तऽ बाजि रहल छै? हमर बड़की कभी एहन बात नहि बोलि सकै छी अहाँ बाप रे किया? बाप हमर बेटा चलि गेल तऽ उएह पुतोहु के देख कऽ जे छै से हम बेटा के याद हम मेटा रहल बेटा छी। के याद पुतोह में बेटा देखाई दैया हमर देवर कहाँ आ ई केना नहि कहाँ देखैत? आँय? कनिया उएह पुतोहु छलै जाय बियाह कऽ कैले आ साथमे हमर बेटा उतरलै आ ओहिना हम परछलियै ओहिना जे छै से कोहबर भर लऽ गेलियै माय सब याद एगो छै। बात कहू अगर देवर जी के एको गो बाल बच्चा रहतियै तऽ एहि घरमे पूरा ओकर हक रहे रहै के ओकरा ने तऽ दोसर बियाह अहाँ करबै तऽ अहाँ करि दियौ ने तऽ ओकर माय बापके कहियौ एतऽसँ लए दे ने बियाह करै लए कनिया ओकर बाप कहलकै ई बात हम कहि देलियै जखन काम क्रिया बौआके खतम भऽ गेलै तखनी हम कहलियै जे समझी अब समय साल नहि नीक छै लऽ जाथिन बेटीके अपन विवाह कऽ देथिन हमरा तऽ हरा गेल बेटा हिनकर बेटी तऽ छनि बेटी की के दोसरो बताबू से माय कहियो ऊँच तऽ नीच कहलकै करै जे लए नहि हमर किछो। बेटी बड्ड नीक छै एकरा की भए गेल दुलरी के उल्टी किया करैया मर छोटकी की भेल या गेल कतऽ रहियै और ऊपर से नीचा दियौ ने ठुसि ठुसि कऽ खियाबियौ ने आँय? कतहु ने गेल रहियै तऽ बाहर से एलियै हँ गेल रहियै कनिटा हम खटै छियै तऽ हमरा कुछो नहि दै छै खाय लए आ ई पुतोह के चोरा चोरा के लाबि दै छै चोरौका नहि पचलै देखियौ ने उल्टी करि देलक बचल खसू। चोरौका नहि पचै कथी दै छै एकरा खाय चोरा चोरा के दियौ एकरा ने हम खाय कथी लए दै छै बड़का जे छै से सोना जे नहि कहै छै दिन भरि खट आर ठेंगा लै आ पुतोह ऐ, उल्टी किया होइया कनिया तबियत आर खराब यऽ पता ने माथा आर घुरै छै माथा आर घुरैया। इंजेक्शन लगा दियौ ताकत ताकत के दवाई ला दियौ घर में डॉक्टर बना दियौ ने जल्दी से बेटी तहिने कखनो जे छै से नहि देखऽ चाहैया हमर नहि देखै लए चाहै छी उ देखै लए चाहैया भैया ई कलमो ई कखनो जे छै से हमरा मनुष्य पुतोहके हमर कखनो- देवर के खा गेल किया तुरते करै छै कनिया हँ दवाइ आर आनि दौ की भेल बताउ ने नहि दवाइ नहि लाबि दियौ जहर लाबि दियौ हमर देवर मरि गेलै बेचारा तहिना इहो मरि जेतै। हरा शंखनी चूरू भरि पानिमे भैया डुबल कटनी छै भैया कटनी एक हे, नहि देखऽ जकर चाहैत जकर रहैया श्याम बोलतै देवता देवता सनक से ई कोन मुँही उड़ल घुरतै पंख लगा कऽ लोक ने कहलहुँ की सोगमे कनिया? सोगमे दुबरायल जाइ छै ई सोगमे मोटायल जाइ छै कल मुँही ठुसै छै कथी भरि कहलहुँ थारी। खाना आर नहि खेलियै हँ नहि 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 खिया दियौ खेलियै आँय हँ हँ। किया उल्टी भऽ रहल यऽ पता नहि ओ अजीब सा मोन लागै छै केना केना मोन होइया तऽ हम जेबै डॉक्टर के तब ने कहबै तऽ दवाइ ला ला देम केना मोन होइया माथा आर घुरै छै अहाँके आर जाइके की होइया? जरूरियो बढ़िया नहि बढ़िया पड़त चीज खाइके मोन करै बढ़िया बढ़िया चीज छै हँ और और कते बढ़िया और कथी बढ़िया खाइके चीज मोन खाइके होइया? मोन करै छौ कते और मोन होइ छै खट्टा आर खाइके खट्टा ई की सुनै लए मिललै कहिया गेलियै? एना तऽ हमरा बड़की पुतोह के रहै पेट में छौड़ा तऽ एना जे छै से होइ छलै उल्टी उल्टी होइ छलै माँ। खट्टा मीठा चटका पटका खाइके मोन होइ छलै एना हमरो होइ छलै एना सुनू बड़की चिड़िया हाथ में नहीं है घोसला में चिड़िया फुर भए गेल फुर बुझलियै हम अहाँके समझाबै रहियै आब भोगतू बड़की झाड़ू ताड़ू छोड़ ई की सुनि रहल छियै ये हम की सुनि रहल छियै अहाँ सुनू सब सुनू हम नहि सुनै वाली छियै कन मुँह मन सुनि एना तऽ जब धिया पुता पेट में रहै छै बाल बच्चा पेट में रहै छै तब एना होइ छै हम सब समझ गेलियै हम सब सुनि लेलियै बुझलियै लेकिन हम सब की सुनि करियै? गेलियै। की करबै पुछियो ने पुछियो ने हम? पुछियो ने कनि पुछियो अगर कल मुँह केकर बाल बच्चा पेट में के रखने छी केकर पाप के घुसेलिए पेट में के अपने हैं? छोटकी अहींके जब देवर के तऽ छी गै मे हमर देवर बेचारा मरला के देवता सनक के किया अब जस लगबै छी के कहल मुँह ही गै किया अब जस लगबै छी बेचारा हमर जेल गेलै हैं गे क्या महीना छुतहरी। भेलै मरला के 3 ये महीना तोरा के 4 हम महीना कहियो कि भेलैया। जे घरहर छै लेकिन तू तऽ महा छुतहरी भऽ माय गेलै। ये आँय? कहै छै अहें के देवर के छियै बेचारा के कते दिन भेलै मरला ई कलमुही हैं हेगे अखनी जे भगवान। 5 महीना भेलै मरला तऽ पेट उगल रहतियो ढीर उगतियो ने हमर देवर के रहतियो तऽ अखनी तऽ सटले छौ आँय कते दिन भेलो ई पाप के गई गई कुकर्मी उ जखनी रहै छै ने 1 2 3 महीना के तभी उल्टी सब होइ छै तू हमरा हाँ, सिखबै छै हाँ। आँय कहै छै आब चाउर से जे छै से धान से चाउर भऽ गेल या आब तू हमरा सिखै मतलब लगे 5 महीना भए जेतै तब तोरा उल्टी की हेतौ पहिले बता? एक महीना हेबो केकर ने वाला छौ? उल्टी भऽ जाइ छै ई केकर वाला जे छै से पाप कुकर्मी बच्चा जे छै से तोरा पेट में पालि रहल छौ गे छुतहरी कलमुही डाकनी हरा शंखनी के बेटी माय, बच्चा खसले एकरा सुनू बाप ने के कहलिए हम लऽ जाय अपन घर वाला के बजबै छियै बुझलियै आ एकरा कहू जल्दी छोड़ि आबै लए नैहरा के कनिया बौआ के नहीं बोलाइयो किया? हमर बड़का बेटा सुनते तऽ जीते जी मरि जेतै नहि तऽ ई कलमुही कतऽसँ पाप करि कऽ लाबलकै आ हमर देवर पर लगबै छै हैं एहन बात नहि गाय के ई कुछो करि पहिले सकै छै। केकर छियौ जल्दी बता जल्दी बता नहीं तऽ आइ आइ हम बढ़िया से तोरा हम जे छै पेटक बच्चा पेटे में तोरो मारि देबो हाँ, जल्दी राखि बता। देबो एकदम आर पार राखि जल्दी देबो जल्दी बताबू बता जल्दी बताबू नहीं तऽ मारबो इएह ढुसा एहि पार से ओहि पार निकालि जल्दी देबो बताबू डीलर के छी डीलर के गई मैं गई मैं उ बुढ़वा ठरकी के गए टाटी वाला के सरदवा के गई मैं गए तै बा अहाँके धोछिया तेँ कही माय ई कल्ला जेथिन आ जे छै से राशन सामान लए चाउर गहूँम हम ही जाइ छी उ तऽ उ उ बेटी चौधा डीलर डीलर बा हम क्या दिन गेलियै लाबै ला राशन पानी तऽ घुमा देलकै आ ई ई कलमुही के दए दे रे कथी खातिर आ उ टुनकी घुटुर घुटुर बा करै खातिर। ये कनिया ये कनिया हमे आर जाइए तऽ लाइन में लगे उ टुनकी बा की करे ई जाय लाबै ला तऽ उ की करे जे अपना साइकिल हटा दे, पर तुरंत। मोटरसाइकिल पर एकरा जे छै से लऽ कऽ हमरा गेट पर के भेज दे हम कहिए एना किया होइ छै आ माय देखलियै ई बीच में उ डीलर बा तें हम घर पर कते आबै रहै 2 3 महीना से हम इएह रवैया देखै छी हम की जान गेलै गई लाज शरम नहि होइ छलै कल मुही तैने मतलब कि सैं के मरला 5 महीना नहि भेलो आ ओन्ने दोसर सैं खोजि लेली ओकर मोह माया नहि लो जब चक्कर एगो मकर तोरा ई चक्कर चलै छलो तऽ हाँ। हमरा खोलि कऽ कहती एगो ने सैं कऽ दे तोरा दोसर सुनू ने। कऽ दे तोरा माय बाप माँ एगो मौगी विधवा में जिंदगी भर काटि लै छै सैं के शोक में ई ई नहि काटे वाली छियै एकरा 10 गो सैं कहै छै, मरि भला जेतै, हो बुरा हो 20 गो पति ना देवता हो जे कुकर्मी पहिले ई पहिले बता तू ओकरा जे छै से छोटकी नहि तऽ बड़की तो आ मोबाइल लऽ कऽ घर से भला जोर से खानो नहि खेलहुँ सुबह से हमरा माय आप बर्दाश्त नहि और हम तोर पकड़ि दै छियौ। मरि जाय लए। बता तू जल्दी जल्दी बता। किया माय कहियौ। की भेलै मने केना भेलै की बोले केना हेतै पूछू अपन माय से की करलक की भेलै कारनामा माय बोल की भेलै बौआ हाँ बोल हम कोना तोरा हम कहियौ आइ हमरा संसार उजड़ि गेल तें जे छै से आइ संसार अरे केना भेलै? पूरा दुनिया अन्हार लागि रहल काज यऽ। तोरा जहिया हमर कामे देवर अछि, मरि की गेलै चल तहिया हमे- संसार उजड़ि गेलै चल बता की भेलै बोल बोल बाबू हम नहि किछु कहि सकै छियौ तऽ अपना घरवाली से पूछी की भेलै वही बताबू की भेलै संसार तऽ उजाड़ि देलकै जहिया अहाँके भाय मरि गेल सोहदरा हाँ। ई कुलक्षणी कुलडाही की भेलै मतलब कहबै कोनो बात तब ने बेचारा के मरला 5 महीना नहि भेलैया ई डीलरबा के बच्चा लए कऽ पेटमे घुमैया कल मुँही भगवान बुझलियै हमरा भाय के कलंकित कयल के मरल हम भाय नहि सोचै छलियै जे एहन हेतै ई केहन कुकर्मी जे छै से भऽ गेलै से नहि जानि कल मुँही केना केना जीते जी खड़ा छी अहाँ रे आँय? एना नहि हेतै मोबाइल नंबर छौ छौ मोबाइल छौ मोबाइल नंबर की हेतै मोबाइल नंबर ओकरा छौ, से डीलर के डीलरबा छौ के मोबाइल। मोबाइल नंबर हेतै ने फोन मे नहि छौ तऽ छौ गै तू जानै छी मोबाइल नंबर तऽ सुन ओकरा फोन कऽ के जे बोलाही कहिया की जाउ डीलर से ओकरा फोन कए की करतै कहू जे की कहतै करतै से एक मिनट तू बैस सकै ओते पूंजीपति वाला अपना के भेलू तऽ तय करतै कथी करतै ओकरा जे छै से ओ पूंजी पता वाला छै तऽ कथी होइ छै मुरई खेत में आलुआ उखड़बै छै ओ खाइर देबै एकरा बढ़िआँ कनिटा शरम भेलै ए my डीलरबा तऽ डीलरबा एकरा ई कलमुही के चूरू भर पानि में डूबले मरबे एकरा सोचना मरतै चाही आराम से। एकरा नहि आराम से सोचना चाही जेहन काटनी तेहन भरनी सब हेतै तू मोबाइल नंबर ओकर लेने छी गे भौजी के जे छै से नींदे ने खुलै छै लगू फोन लगू ने हमरा आरो काज छै बदर कटोरी बाके आइ जे छै से साथे मे बाप से हम भेंट करै नीक छी। नहि छोड़बै ओकरा हम भौजी कहलहुँ जे हे सबके दऽ दे सब बेर अहाँ पछुआइए जाइ छी तऽ हमरा कहैके मतलब अहाँ लऽ लियौ ने फेर हमरा औरो काज छै आ एहिबेर जे छै से बड़ काज छै कहलहुँ की काज तऽ बहुते छै जब कार्ड छै ने तऽ अहीं ने एगो डीलर छै बहुते छै कतौ जे छै से राशन उठा सकै छी एना किया गप करै छी नहि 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 माय माय नहि अहाँ एना करू 10 बोरा चाउर आ 20 बोरा गहूँम सब कुछ लेना आबू ने मटिया तेल 10 गैलन लेना आबू। अहाँ तऽ जे छै बुझलियै कहै लए अङ्गना एलियै हन अहाँ तऽ खुदे जे छै साइकिलसँ मोटरसाइकिलसँ हँ, कते लए कऽ नीक आबै पहुँचा दै छलियै बड्ड नीक जे छै से हमर अरे। डीलर छै लुलु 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 अरे सुनू ने बात हँ बोलू हम एहिसँ पहिने तऽ अहाँके ठीके पहुँचा दै हँ छलहुँ हँ तऽ आइयो लेकिन केना एहिबेर हमरा लेबै? 2-2 महीना के जे छै से वितरण करऽ पड़ै छै अच्छा। बुझलियै कहबै तऽ हम पहुँचा देब एहन तऽ नहि छै अच्छा कुछो नहि पहुँचेबै तऽ कम से कम तेल पहुँचा दियौ जे ओकरा छीट कऽ आगि लगबै मे जरबै मे नीक अच्छा ई पहिले कहू ई की बजै छथिन सही बाजि रहल यऽ की? आर कहलहुँ कि ई के लागत हमर पुतोह हँ के लागत ई पुतोह तऽ पुतोहे भेल की पुतोह लागत एहि हाथमे कह एक चूर पानि लऽ लेब आ नाक डगरि कऽ मरि जेबै लगड़ि कऽ हम की केलियै अहाँके हिम्मत की भेलो रे बेट आँ टटीवा टुनटीवा एना कथी किया भेलो एना किया भौजी गारि पढ़ै छी हमरा सहिए बाजि रहल छी नीक अरे दाना बनै छै संत तू दाना कहली बनै जे छै कोन जी से कहली कोन मुँह से कहली तुला शरम नहि होइ छौ सुनू ने मोन तू पकड़ि हाथ कऽ लागै छौ माय। बुझलियै अहाँके की बात छियै से हमरा खोलि कऽ जब ई कहू पुतोह एकरा कहै छी हँ। एकरा की बात जिंदगी छै? साथे तू खेलवाड़ किया ई केलही? बेचारी के पति मरि गेलै 3-4 महीना भेलै है आ चाउर गहूँ लाल तऽ आन लाबै लए जाइ रहै अहाँ किनिए तऽ इएह ले तू जे छै से चारू गहूम जे छै से 2-3 महीना से तू हमरा घर के पहुंचा सुनू ने हमरा माय घर आ हमर बेटा के 5-6 महीना नहि भेल मरला हँ। आ तकर बाद जे छै से तऽ ई कल मुही के आइ जे छै से हम काटि कऽ गाड़ि देबै हमरा लागैया सुन, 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 सुन। अपनो पुतोह के संगे इएह काली करतूत देखो, करे हेबै बुझलियै गारि- गारि नहि दे हमरा, आँय? दऽ नहि। गारि नहि देबै तऽ कथी देबू तोरा एहि आँय? घरक बात छियै बुझलह घरक- हम आइ तक अहाँके सब दिन जे छै से सबसँ बेसी चावल देलहुँ गारि पछिलो नहि महीना हम एक बोरा दए गेल रही बुझलियै हम सब दिन मदद केलहुँ हम हाथ जोड़ि कऽ कहै छी घरक बात छियै घरेमे रहऽ दियौ बुझलियै ने हँ तऽ घरे घरे के बात घरे में रहतै तऽ एकरा लए जियो अपन घर ठीक छै। अपन घर लए जियो हमहूँ तऽ कहि रहल छी जे घरक बात जे छै से घरेमे रहतै ने तऽ उएह के लऽ कऽ आब जे छै एकर डीलर साहेब पटरानी डीलरनी बना लियौ, महारानी डीलरनी बना कऽ आब अपना घर लऽ जाइयो सुन हाँ। सुन आ ई लुप्पा झुप्पा जे छै हमरा नहि चाही बाप रे चाउर बाप, आर गहूँम हमरा एहि गाँवमे लोक रहऽ दे ए? हमरा बाढ़ि देत हमरा तऽ सबटा जे छै दिल्ली फिल्ली सब खतम भए हाँ, जायत भए जायत, हमरा भए तऽ जायत, भागऽ भए पड़त गाँवसँ अच्छा हे हे सुनू ने हँ। हाथ जोड़ि कऽ कहै छी हे हाँ। 4 लाख टको लेब 3-4 लाख लेब हाँ। रिश्वत दै छै। बुझलहुँ? ठीक छै। आ एकरा कोनो तरहे जे छै से अथी कऽ दियौ डॉक्टर से गिरवा दियौ हाँ। ए हमरा गाँवमे रहनाइ मुश्किल भए ई की ई की नहि तऽ दुनू के जेल आ, से भए बढ़िआँ से जे जायत छै। बुझलियै कनिया। ई बूढ़ भऽ के लाज शरम नहि कनिया, भेल समय के- दादा के उमर मे समय नहि ओते करू जल्दी अहाँ अपना वाला चुंदरी आ माला सब जे छलै बियाह वाला से जल्दी लऽ कऽ आउ। जल्दी ना ला ना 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 भौजी। अथी करै रे, एकल मुही आब आराम से रहिए हे सुनू भौजी एक मिनट कहि सकै छी रे सुनू तैयो विधवा के हरामी विधवे रहि कुत्ता जायत। छुछुन नहि हमर जे उमर तऽ तू छै मरि जो हाँ? मरि जो उमर? बस हमर कर हमर उमर के लिहाज नहि भेलो जे ओकरा पेट मे तेहन बच्चा बढ़िआँ धऽ जे देली छै से अहाँके जल्दी घरमे करू ने जल्दी कर ने माय तू चुपचाप जे छै से अखन हम तोरा बापक बाइक आइ आ गलती माइक कऽ रहल हम गलती कऽ रहल छी जल्दी बुझलियै? नीक बात नहि यऽ, कर हम जल्दी ले। बदनामी बदनामी तऽ तू नाक कटा देलक गाँव घर मे जल्दी आब पेन्हा। कथी के बदनामी चुप हेतै जल्दी पेन्हा आँय? पेन्हा पेन्हा कथी के पेन्हा बदनामी तू हेतै? जल्दी पेन्हा आइ हम काज कुमार रहितो तऽ एगो बात रहै काज कुमार। बुझलियै ने जल्दी पेन्हा तू ना जल्दी हाँ, जल्दी ने बैठ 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 आय बैठ कुलछनी ठीक से बैठने के मनुष कहीं के कर्मी ऐ कहीं। डालू जल्दी आब सुनू डालू। केहन मजा आबै छै डीलर साहब एनाही कऽ कऽ कते बहु बेटी के सबके तू बर्बाद करैत हबी हम अखनो कहब अहाँ गलती करै छी गलती हम गलती करै बदनामी छी के बदनामी हम अगर गलती करै छियै तऽ ठीक अपना छै आँखिमे बच्चा दए कऽ बदनामी कर देलियै एकर जिंदगी बनि जेतै कोना एकरा बाल बच्चा सब हेतै सिन्दूर उठबै लए तऽ कथी बाल बच्चा पेट मे छै ने जे करबै छोड़ ने तोहर एकर के बाप पेट में बच्चा छै तोहर बाप छोड़। गंदगी 5 बेर दो 5 बेर हँ चल छोड़ दियौ ने माय दै छै ई देतै नहि चल। अगले गाड़ि देतै बचर खसुआ तऽ ई चाउर गहूम के लोभ दऽ दऽ कऽ कते के जिंदगी खराब करै छै तोरा सन सन अगर जे छै से डीलर जकरा जे छै से ककरो इज्जत साथे खेलबाड़ करै बेसी- तकरा इएह सजा है बेसी रुपया पैसा जे रहै छै ने तऽ गर्मी कतक राखतै हँ। रुपया पैसा के इएह कुल करऽ पड़तै ने आ खोल रे खोल खोल पहिले डीलर काका आब तऽ हम काकी कहि सकै छियै ने मजा आबै छै ने हँ आब ले रे। आब अहाँके हाँ भेल। आब दुनू काकी, प्राणी लियौ। एगो जे छै से काकी, रुपैआ बदला- गिनह आ काकी। एगो जे छै से चाउर गहूम सबके पब्लिक के तौल कऽ आ बढ़िया से डीलर और डीलरनी दुनू मिल कऽ जे छै सेलिंग करियौ भाग फर्स्ट क्लास लेटर हमरा नहि चाही कार्ड छै तऽ हम कतौ से डीलर खोजि लेब।